कोनो जे अहाँ सामान खरीदियौ ने तऽ अड़ोसी पड़ोसीके लोक की कहत, हँ अहाँ किया नहि लेब, अहाँ तऽ अपनो कमाइ छी, हमसब असगर एगो बरके कमेलहा पर की की करबै, इसकुल ट्यूशन छै, घर छै, गाँव छै, फल्लाँ छै चिल्लाँ छै, हमसब की लेबै, अहाँके तऽ अपनो कमाइ छी तऽ जखन जे मोन होइए से लऽ लै छियै। तऽ गै बजर खसौनिया सब, जखन जे मोन होइ छै लए लै छियै, तू सब अपन देहके पोसै छीही। खाना खेलहुँ आरामसँ पलङ्गपर पड़ल रहलहुँ, आ हम खाना खाइ छियै आ खाना खाए कऽ सीधा मशीनपर बैस जाइ छियै। मेहनत करै छियै तखन ने कमाइ छियै, तऽ खर्चा करै छियै, जे मोन होइ छै से लए लै छियै। तोरा देहमे तऽ गुण नहि लागल छौ, तूहो मेहनत कर, तूहो हमरे जकाँ कमा आ सब चीज ले, जे शौख लागि जाइ छौ जे कमाइ छियै तखन अहाँ लै छियै, तूहो कमा, तोरा केओ रोकने तऽ नहि छौ। जएह हुनर तोरा लग छौ सएह हुनर यूज कर, कामके कमी नहि छै, बहुत सारा काम छै, काम कर आ जे मोन होइ छौ से तूहो खरीद, पहिर, खो, पी। जिन्दगीमे केनाइ की छौ, मरि जेमे सबटा रखले रहतौ, बुझलियै? एना एना अहूँ सबक अड़ोसी पड़ोसी सब कहैया, जरूर कमेंटमे बतायब।